व्रत स्पेशल फलाहारी थालीके लेल एहिठाम हम सबसँ पहिले बना लै छी साबूदानाके खीर। एहिठाम एकटा लोहियामे हम एक बाटीके लगभग रखलहुँ हँ साबूदाना। एहिके 5 से 7 मिनट तक भुजलाके बाद देख सकै छी साबूदाना अपन साइजमे सीधे डबल भऽ गेलैए। ताहिके बाद एहिके हम प्लेटमे निकालि लेलहुँ हँ। आब एही लोहियामे एक चम्मच घीमे हम भूजि लै छी किछु ड्राइ फ्रूट सब। ड्राइ फ्रूट सब एना हल्का घीमे भूजि कऽ लेबै तऽ बहुत टेस्टी बनै छै। ताहिके बाद एहिमे हम कनिक पानि राखि कऽ राखि लेलहुँ हँ दूध। एना कऽ पानि राखि कऽ दूध रखबै तऽ सटै नहि छै। ताहिके बाद ई साबूदानाके धो कऽ हम एहिमे राखि लेलियै, साथ ही ड्राइ फ्रूट सब। 3 चम्मच चीनी राखने छलियै। एहिठाम ई वीडियोमे रिकॉर्ड होबऽ छूटि गेल छल। ताहिके बाद एतऽ जब ई साबूदाना सिद्ध भऽ गेलै तऽ गैस ऑफ कऽ कऽ हम झाँपि कऽ छोड़ि देने छलहुँ हँ 20 मिनटके लेल। ताहिके बाद एहिके हम एकटा बाटीमे सर्व कऽ लेलियै। ऊपरसँ किछु फ्रूट सब काटि कऽ हम राखि लेलहुँ हँ। साथ ही थालीमे सेहो हम एतऽ फ्रूट सब काटि कऽ लऽ लेलियै। अपन पसन्दके कोनो भी फ्रूट काटि कऽ लऽ सकै छी। एहिठाम ई फलाहारी थाली रेडी भऽ चुकल अछि खायके लेल। ई साबूदानाके खीर हेल्दी होबऽके साथ साथ बहुत टेस्टी होइ छै, कोनो भी व्रतमे खा सकै छी। व्रत स्पेशल फलाहारी थालीके लेल एहिठाम हम सबसँ पहिले बना लै छी साबूदानाके खीर। एहिठाम एकटा लोहियामे हम एक बाटीके लगभग रखलहुँ हँ साबूदाना। एहिके 5 से 7 मिनट तक भुजलाके बाद देख सकै छी साबूदाना अपन साइजमे सीधे डबल भऽ गेलैए। ताहिके बाद एहिके हम प्लेटमे निकालि लेलहुँ हँ। आब एही लोहियामे एक चम्मच घीमे हम भूजि लै छी किछु ड्राइ फ्रूट सब। ड्राइ फ्रूट सब एना हल्का घीमे भूजि कऽ लेबै तऽ बहुत टेस्टी बनै छै। ताहिके बाद एहिमे हम कनिक पानि राखि कऽ राखि लेलहुँ हँ दूध। एना कऽ पानि राखि कऽ दूध रखबै तऽ सटै नहि छै। ताहिके बाद ई साबूदानाके धो कऽ हम एहिमे राखि लेलियै, साथ ही ड्राइ फ्रूट सब। 3 चम्मच चीनी राखने छलियै। एहिठाम ई वीडियोमे रिकॉर्ड होबऽ छूटि गेल छल। ताहिके बाद एतऽ जब ई साबूदाना सिद्ध भऽ गेलै तऽ गैस ऑफ कऽ कऽ हम झाँपि कऽ छोड़ि देने छलहुँ हँ 20 मिनटके लेल। ताहिके बाद एहिके हम एकटा बाटीमे सर्व कऽ लेलियै। ऊपरसँ किछु फ्रूट सब काटि कऽ हम राखि लेलहुँ हँ। साथ ही थालीमे सेहो हम एतऽ फ्रूट सब काटि कऽ लऽ लेलियै। अपन पसन्दके कोनो भी फ्रूट काटि कऽ लऽ सकै छी। एहिठाम ई फलाहारी थाली रेडी भऽ चुकल अछि खायके लेल। ई साबूदानाके खीर हेल्दी होबऽके साथ साथ बहुत टेस्टी होइ छै, कोनो भी व्रतमे खा सकै छी।